हम खोआके पुरुकिया कोना बनबै छी से आउ अहूँ सबके देखबै छी। सबसँ पहिले मैदा लेलहुँ, ओहिमे मेन दऽ कऽ बढ़िआँसँ मिला देलियै। जखन मुट्ठी बन्हा गेलै तऽ बुझलियै जे भऽ गेलै। ओकर बाद ओहिमे धीरे धीरे पानि दऽ कऽ से ओकरा सनबै, किएकि एके बेर जे पानि ढारि देबै ने तऽ गील होइके सम्भावना रहै छै। ताहि दुआरे धीरे धीरे पानि दऽ कऽ से ओकरा मोलायम कऽ के बढ़िआँसँ सानि लेबै। मेहनत तऽ होइ छै, अपने मुलायम भऽ जायत सुन्दर। जखन सना गेल तकर बाद छोट छोट गुलिया बना कऽ ओकरा बेलबै, किएकि मैदा नमरे छै। आओर अगर अहाँ असगरुआ छी, असगरे छी, तऽ 5-7 टा बेल लिअ आओर मोड़ि लिअ। अगर नहि दोसराइत छथि तहन तऽ एगोटा बेलने गेलथि, एगोटा मोड़ने गेलथि। तऽ ओहिमे अहाँ अपन क्वान्टिटी केना अछि की अछि से ओहि हिसाबसँ अहाँ देने जेबै। आओर एकटामे कम भऽ गेल तऽ दोसरमे बढ़ा दियौ, दोसरमे एकटामे बेसी भऽ गेल तऽ दोसरमे कम कऽ दियौ। एनाही कऽ कऽ ई होइ छै, एक्सपीरियंसके बात होइ छै। एकर तऽ कोनो पढ़ाइ लिखाइ छै नहि, अपना सबके नानी दादीके तरीका आबि रहल अछि। आओर बताबी जे अहाँ सबके जे एहिबेर हम खोआ रेडीमेडे मङ्गेलहुँ, किएकि समयके अभावमे हम बना नहि सकलहुँ। ओना हम अपने बना लै छी तऽ इहो बहुत सुन्दर होइ छै, लेकिन अपन वला एकटा अपन हाथके अपन हाथक अलग बात होइ छै। तऽ एहिमे हम से ओकरा गरम कऽ के नारियलके भुस्सी देलियै कनि बढ़िआँ जकाँ, आ ओहिमे चिन्नी स्वाद अनुसार देने छियै। से हम अहाँ सबके नहि देखा सकलहुँ, किएकि भऽ जाइ छै, दिक्कत भऽ जाइ छै, कखनो कैमरामैन चलि गेलथि कोनो काजसँ, तऽ ताहि दुआरे। आओर हम बना रहल छी घीमे, ओना रिफाइंडमे सेहो बहुत सुन्दर होइ छै, किएकि ई तऽ खोआ रहिते छै एहिमे, तऽ अहाँके रिफाइंडोमे बहुत सुन्दर होइ छै। आओर जखन एहिमे देबै, जखन गरम घी गरम भऽ गेलैए तऽ दैत कालमे कनि तेज से आँच रहबाक चाही, लेकिन बीचमे ओकरा फेर मीडियम कऽ देलियैए। आओर जखन भूरा कलरके भऽ गेलैए तऽ देख सकै छी अहाँसभ जे ओकरा कनि नहि ओतेक उजरे, नहि बेसी, से कनि लहकैए देबै बहुत सुन्दर। तऽ अहीँ सबके फरमाइश छलै जे अहाँ की सब बनेलहुँ हँ से देखायब। तऽ चलू, हम आगू फेर मिलै छी दोसर।